कते महीना के बौआ है? 7 महीना भऽ गेलै। चलो, बड़ बढ़िया, बहुत। कोनो काम छलै से अयलियै से? नहि, कोनो काम नहि छलैया, कनिका अहाँ बुढ़बासँ भेटऽके छलै। ए, मतलब पैसा तैसा तऽ कोनो लेने नहि है ने? नहि नहि, बाप रे बाप, फगना के हाथ बड़ सफा, जे खाइ है तुरंते दऽ दै है, एको रत्ती उधारी पुधारी नहि। नहि, अचानक अयली ने, हमरा डर भऽ गेल, कोन कारणसँ अयली, कहियो अबै नहि छलियै ओना, ताहि दुआरे पुछलियै। डर कतौ होय? बाबुए से काम है? हाँ, हुनके से। भौजी है। कतऽ है बाबू? नहि कतऽ। बैसल छली हो तऽ, लेकिन बाबू कथी ला नहीं कथी ला खूब डरायल छलिय। डराइ छलैया? काकी के नाम सुनते मात्र खूब डरा गेली जेना। कोनो बात तऽ नहि है ने? नहि नहि, कोनो बात नहि है, ओहिना सुनने होतै ने तऽ ओहिना हेतै, डरा से सब कुछो नहि, तो सब नहि सोच। हे, कोन काम है? कैला एलियै हन? जरूरी काम छलैया, ताहि दुआरे एलियै। तऽ जरूरी काम ओतही होइ है, केओ अहाँके घरो आबि सकै छै हम? देखियौ, आ हमरा घरे तऽ अयबे करब, आइ नहि काल्हि तऽ हम अहाँ घरमे अयबे करितियै ने। हैं? ताहि दुआरे एलियै, कहलियै कनि कनिया सबके देख लियै, बेटी सबके देख लू, बड़ का। कोनो बात है बाबू? केला डरायल छै? कथी भेलै? ओहि दुआरे आबि गेलियै। अच्छा ठीक, अच्छा ठीक है, तऽ कहली चलू ने बाहर बात करै छी। अहाँ सब बतियाइए के छलै। चलू ने, बाहर में बात करबै ने। जाइ छी कनिया। ओतै। रुकू ने, स्थिर से चलू ने। आइए अंशा। हाँ भौजी। कतऽ छी? इएह छी। आइए, अहाँके कुछो गड़बड़ नहि बुझायल? कनी कनी तऽ बुझाइल भौजी। हम तऽ कन्फ्यूजे भऽ गेलियै, कथी ला आयल छलै, कथी ला लऽ गेलै, हड़बड़ायल बुझाइ छलै। समझे में नहीं एली बात कोनो। भैया कतऽ है? तो की जाने गेली, गेल होती फेर ककरो जुड़ो होती जिसका जिसके करे। आ बाजू, कथी कोन काम है, बाजू। कोनो काम नहि है। कोनो काम नहि है तऽ घर केना पुछलियै? आइए, एको रत्ती अहाँके हमरा माया तरेक लगैया, आँय? भेल कथी, कोन काम यऽ से कहू ने पहिले। 2 दिन भऽ गेल, हम बाट देखते देखते अहाँके परेशान छलियै, बुझलियै? अहाँ भेटे नहि होइ छलियै। तऽ भेटनाइ जरूरी है, हैं? केना नहि जरूरी होइए, आँय? हमर दिल, हमर मन अहाँके पति मानि लेने है। हम चाहै छी जे दुनियामे सौंसे डक्का पिटा करी, हमर बेटीके सहारा, हमर सहारा, दुनू गोटाके सहारा यहाँ बनि जाय। किन्नो नहि है। कैला एना बात बजै छियै? कहली ने, बहुत दिना कहली अहाँके। आ एकटा बात कहू तऽ, अहाँ बारम्बार कैला शादीके बात लग छी? नहि तऽ शादीके केना नहि लेबै, आँय? हमर मन छलै, हम पहिले केकरो सने प्यार करै छलियै घरवालाके सिवा। घरवाला बढ़ गेल तऽ यहाँ हमरा जिंदगीमे आयल। मनमे हम मानि लेने छी तऽ हम मांगोमे सजा लेब अहाँके से बुझू, आ नहि सजायब तऽ बुझू कथी हम करबै से। टेंशन नहि करू। कथी? हमरा अपने घरमे बेटा पुतोहु है। तऽ हमरो घरमे तऽ बेटी है, तब कैला नैन मटक्का, तब कैला ओते वादा, तब कैला ओते कसमे? देखू, हम अहाँके फेर मना कर छी, हम शादी नहि करब तऽ नहि करब। कैले? हम करबै। नहि करबै। हम करबै। एक भाई के बात बुझै छियै? मसरुआ कही के प्यार के मन में जगा के तब यहाँ कोई चीज नहीं करबै। देखू, प्यार तकला मात्रे बात। कत प्यार तकला? आइ हम ओते गिरल आदमी छी जे हमरा से लोग प्यार करत आ बियाह के नाम पर भागि जायत? बिसरि गेली होइत ना। कथी? प्यार तकला मात्र बात नहि रहै छै ने। नहि, कुछो नहि, प्यार भेलै तहिया नहि रहै मन। ई माय गे, केकरा दुनू के कैला झगड़ा होई है यार? चलू तऽ देखै छी कनी। देखू, हम अहाँके कते समझा देल छी। चुप मसरुआ। काकी चुप है, दिमाग नहीं आ कही के। ई कथी? कथी ला झगड़ा होई है? नहि कथू भेलै। तो कैला झगड़ा करै छी झूठे का? ओना के होई है झगड़ा? गाँव में केकरा ने झगड़ा होइत रहे है, हटा बीच में झूठे के चलि आयल। कथी भेलै काकी, केना कोनी छी यै? ये जाब ना यहाँ सब। यो माँ गे, केना बोल जी का दोसर बजी के केना बात तू नहि अपना अबै। लग? हमरा कहि दू ने, कथी भेल गा? कुछो नहीं। झगड़ा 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 भऽ गेलै? ये अगना के हमर से जाओ एतऽ से। तो कैला गरिया अबै छलियै नहि आबै तऽ कोइ तऽ परिवा मसरुआ कही के सपना देखा के केना हमरा छोड़ के चलि गेलै रे मरकी वाला। रुक, एकर बदला तऽ हम जरूर लेबो, छोड़बो नहीं रे टाटी वाला। देख, देखियौ तऽ कलकतिया वाली आ हगना उड़बा केना साँय बहु जकाँ लड़ै छलैया, आ अपना दुनू जब पूछि देली तऽ केना कुटी लागि देलकैया। ओहि दुआरे ने कुछो पूछैत रहै छौ अपना सबसँ कि हमरा तऽ लगै है कलकतिया वाली के बीचमे अपना बीचमे चक्कर छौ, तऽ हम कथी करियै? हमरा धक्का दै छियै। आ ई रसीली कहीं अहाँके माया हगना बुढ़बा कैला लड़ै छलैया? होतै कहू। होते ओइला लड़ैत होते। ये यहाँ के माई कोनी छल ग? हां। हमर माई कोनी छलैया? हां। कथी भेले जाइ छी पूछू। गे माँ गे, एकरो पता नहीं है ये। आब तऽ हम तऽ हमरा पूरा विश्वास भऽ गेलै से कलकतिया वाली के बीच ने ओकरा बीच ने दुनू ने चक्कर चलै है। अहाँके तऽ हम कोनो बात कहैत रहै छी तऽ विश्वास नहि होइत रहैया। जाउ ने ओकरा सबके पाछा पाछा लागू ग ने। सपना या सबर तोड़ि देल सपना चल जे आब एहन अवस्था ने कोई बूढ़ के सहारा भेट जाए। आइ गई माई, कैला कन छी गई? नहीं कुछ एहिना तो नहीं कुछ नहीं। आ कैला हगना काका जरे झगड़ा करै छलियै? क्या कहल कह? हमरा मालूम भेलैया। ओहिना भेलै, ओहिना झगड़ा कऽ लिए, पाइ नहि छल देने तहिना झगड़ा केलियै। तऽ ओहि ला कैला कन छी माई गई? गए तो बड़ प्रश्न करे छै, जो ना घर में जो ना जर जवान छै के कथी छै तो। हे गे माई, एगो बात कहियौ? कथी? हे ओकर बेटा ठीवा नहीं हौ, सब दिन आके दारू पी लेत रही हौ, हमरा परेशान करैत रही। परेशान करे है? हाँ। अच्छा ठीक है, जो घर जो, घर जो। परेशान करे है ई। कुछ न कुछ आइडिया तो लगबा पड़े। अगर रसी लिए हाँ माई। अगर जमे दिन आयो अभी घर में गाय। हाँ। काकी तैने एकटा क्वार्टर। अरे करम जरुआ, जखने मन जरल रहैया तही समय में तो कैला अबै छै। अरे मन जरे तऽ धुआं काहे निकले? धुआं निकलते, एकरा निकलते चरवा के चुपचाप निकालिए से। निकाल बुढ़िया गई एकेटा क्वार्टर तैने ओहि दिन तो गेल। नहीं देबो, कुछो नहीं देबो, दुकान नहीं है जो। कैला नाम ओल जी का बजे छै, कनी बोलियो कनी नीक बाज न। बजिया तोहर टाइमिंग कैला खराब हो? कौन कौन टाइमिंग कैला खराब हो? निकल। देख ले मन जरल अखन दम कुट्टी कुट्टी काट देबो वहां। राज बुढ़िया अपन दुकान अपने हां राख ले। बुढ़िया छियै मतार के पूछिगा कते उमर भेलैया बुढ़िया हठो घड़ी बुढ़िया। हम सचो के तने बूढ़ छियै, बुढ़िया छियै, ताहि दुआरे तने हगना हमरा एना कहल नहीं छोड़, कुछो बीत जा हम ओकरा बदला लइए के छोड़बै। देखी की होई से। कथी भेलो बाबू? बाबू हौ कथी भेलो? नहीं कथी भेलै, जो ना घर में। मुँह कान सुठवा के गेलै ना बैसल छह तऽ? कहै छियै जो ना घर में, नहीं कथी भेलै तहन। आ कहि देबो तऽ कथी भऽ जेतौ? दल्ला दल्ला ठीक कहै के भाई कथी भेलै तऽ तू बात नहि बजियै आय। पागल सब के अपनो पागल है घर में, हमरो पागल बना के छोड़ देती। आइया भौजी, अहाँ एहन अवस्था में कल पर कैला चलि अबै छियै? ओ बात छोड़ू, बाबू केला डनमनाइ छलै, जोर जोर से बजै छलै, कथी भेलै? बाबू टेंशन में बैसल छलियै, पुछलियै नहि तऽ कहबो नहि करै। टेंशन में बैसल है? क्या दिन से हमहूँ देखै छियै, चल तऽ पूछै छियै कथी भेलै, केना नहि कहतै। हे भगवान, जाने गेलिए ई मौगी से केना के पीछा हमर छूटते। एक थप्पड़ कपार फाट गया टेंशन से। हम नहि जायब। हम छी ने, चलू ने। कहलियै बाबू। हाँ। कथी भेलै, कथी लए एते टेंशन लै छियै? कोनो बात भेलै? का कोनो बात भेलै? तो कैला एते टेंशन? क्या दिन से देखै छियै, कहबै नहि तऽ केना होतै? हमसब घरे के आदमी छियै ने, कोनो दिक्कत है तऽ कहू, कहबै तब ने ओकर समाधान निकलतै। नहीं कोनो टेंशन नहीं, एते कम तो कल बा जाइए। बात मन में न खोट है तब नहीं कुछ बजी पूछी क्यों? जे छोड़ी तू चुप ले, मर्डर कर देबो कथु बज जाता। त छो मन में तब ना। भ गेलै, कुछो है तऽ कहू आ नहीं है तऽ छोड़ू। नहीं कथु है, घर में जब भी तब तक खाली सब रहल टेंशने दे। कथी भऽ रहल है समझे में नहीं अभी। नहीं अहाँके भैया ठीक है, नहीं बाबू ठीक है, घर में कथी भऽ रहल है, कोन ग्रह दशा लागि गेलै की जान गेलियै। सबसँ बेसी समझदार तऽ यहाँ अपने छै तऽ बुझू ने। हम की बुझबै, कहतै तब ने बुझतै। बुझाइ ग्रह दशा कुछो खराब हेतै, कुछो कराबऽ पड़तै, पूजा कराबऽ पड़तै, हमरा बुझाइ आब तो। तऽ कुछो नहीं बुझल हम। अरे हाँ कह। अरे केटा बोतल पिए ने? रे जते पीबे पी ना, तोरे लागी तऽ दुकान है। हाँ। हाँ। लेकिन हमरे टाइम पर खाना अब पीना चाहिए, बोले। वास्तव में यार खाना बगैर हम रह सकबो लेकिन पीना बेगना। से तऽ सहिए कहै छी। एगो बात कहियौ आँठी? तोरा हम केहन लगै छियै? काकी तू बात सुन गे, तोरा आगू में ना हे माली जो फैल है। तऽ काकी कैला कहै छियै? कथी रे डार्लिंग कहिया कहि सकै छियै? काकी तोरा सन फ्री माइंड के आदमी हो छै, बुझले? देखी एक तो हमर घर वाली धम दूसरी साला केना कपार में सटि गेलो हमरा। देख हमर साहब फीलिंग नहीं बुझे दिल के। देख तो हमरा डार्लिंग का, हम तोरा दिल के राजा का। ओके ताहू बड़ चिका छी डार्लिंग। ये हम आदमी भेनाइ मुश्किल होई। डार्लिंग काकी ना काकी ना, काकी हटा दी। ओके डार्लिंग। एगो बात कहिया? हाँ। अपना दुनू गोरा जे बियाह कऽ लेबै तऽ केहन रहतै? बियाह कऽ लेबै, हमरा बड़े मन करैया तोरा से बियाह करऽ के। बहुते दिना से लाइन मारै छियै, तोरा ध्याने नहि रहैया। हमरा सुन सुन आदमी की तू लाइन मारी छलियै, हमरा पते नहीं। देख हम एहि दुआरे कहै छियै, हाँ तो जे दारू पियै छै, जे काम करै छै, तोरा में स्टामिना देखी, बॉडी देखी, चलनाइ बुनाइ तऽ देखी। एगो बात कहै छियै, तो जे हमरा जरे बियाह कऽ लेबै ने, जते दारू पी सक, दिन में खेनाइ टाइम में दारू, नाश्ता में दारू, साँझ में दारू, राति में सुता बेर में दारू, भोरे भोरे सुति उठि कऽ कुर्रा करबै दारुए से, सब चीज पक्का। पक्का डार्लिंग पक्का। पक्का हमर राजा। पक्का। चल चल चल। हाँ। My God. हाँ। कतऽ जाइ छियै छौड़ा जरे? यो अबै छी तोरा दोकान पर। चल। एकटा बात, अहाँ बेटी की बोल के सेंस नहीं आवे के। धिया पुता है, चल ना यहाँ। छोरा आइ हो कथी बोल के सेंस नहीं है? चुप। छोड़ ओकरा, बैठबा के बैठ, हम तुरंते गेलियै। यो अबै छी। चल चल ना चल। कतऽ जाइ? पहिने बुढ़बा जरे कतऽ ने भागि जाइ छलै बुढ़िया, आब ओकर बेटा जरे कतऽ चलि जाइ है?